रोज के रोज जे छै ई ई ई कथी तरकारी बनेने छियै आँय? कथी बनेने छियै से देखाइ नहि यऽ कथी एकर बनेने भुजिया छियै बनै छै तऽ तरकारियो बना दै छै घेरा के आब पानि की धऽ के करबै? बरका दै छै सीधे। जखने बड़का देबै कमाइ जे छियै से अहाँ जे कमाइ छियै लोकके नहि होइ छै किछु केना केना कऽ कऽ दिन काटबै केना केना कऽ पूरा करबै तऽ हम बुझै छियै ने अहाँके जे कहै छी ओतऽसँ काम छोड़ि दियौ कतहु दोसर जगह जाउ दिल्ली जाउ बम्बई जाउ से अहाँ तऽ नहि होइए गेल। नहि अहाँ जे जे कहब से से हम करी जे जे कहब से से करी हम। नहि हम जे कहब से तऽ नहि करू लेकिन अहाँ जे कहब से हम करब बुझलहुँ दू दू ने दिन पर नौकरी छोड़ी दू दू दिन पर जे छै नौकरी ज्वाइन जे नौकरी फेकल छै की हैं फेकल छै। नौकरी नहि भेटै छै आब। हँ नहि भेटै छै एतेक लोक जे नौकरी करै छै तकरा से ओनाहिते करै छै बुझलहुँ ने बेगर भेटले आ कहियो ने नून चटा कऽ खुआ देने यौ आ ताहि दुआरे हम अपने लग छी अथी केने जे ओहिसँ किछु होइ नहि तोहि छै किछु होनी नहि जोनी आ झूठे कऽ हँ नौकरी होनी नौकरी जोनी। आ तऽ जे केलियै से कथी दोसर से केलियै एते जे कि ओहि की मालिक से केलियै हँ केलियै बेटीके बियाह केलियै हँ बेटाके उपनयन केलियै की केलियै एगो पेट चलैए पेट चलैए नहि भायके कहै छियै काम करै लेल नहि काज करै लेल भाय जे कमैता खटेता तऽ ई तऽ होइते दू आदमी मिल कऽ कमेतो खटेतो तऽ घर आब नीक ओ से नहि चलतै करतै तऽ हमर कथी दोष छै हँ तऽ अहीं बैसा कऽ खुआबैत रही बुझलहुँ ने सब बैस दिन कऽ अहीं खाउ ने बैसा अहाँ कऽ दुनू खुआबैत गोटे रहियै बैस कऽ खाउ ने तऽ कमाय वाला तऽ यही है दुनू गोटे एकटा हम जानवर छै हम इहे नहि कमाय खायब वाला बैस कऽ बुझलहुँ ने हम अपना लेल नौकरी ताकि लेलहुँ नौकरी ताकि लेलियै हँ हमरा हरदम हमेशा कहै छी ने बैस कऽ खाउ बैस कऽ खाउ बैस कऽ खाइ छौ तऽ ताहि दुआरे हम अपना लेल नौकरी ताकि लेलहुँ बैस आब कऽ ई खाउ खुआबू भायके आब ई की बाजऽ लगला जे नौकरी ताकि लेलियै तऽ बाजब नहि तऽ हैं? हँ मजाको में एहन बात सब नहि बजिहे। हँ मजाको में नहि बाजी हम आ खाइत घड़ी में ई किया एहन छै ई किया एहन छै हम पूरा करियै जतऽ से तऽ नौकरी करबी तू हैं? तऽ करब नहि तऽ हँ तऽ तू जे नौकरी करबी ताहिसँ पूर्ति भऽ जेतै आ हम जे नौकरी जे करै छियै ताहिसँ पूर्ति नहि जा हेतै। तऽ हेबे करतै जखने दू आदमी कमेतै तऽ आ नहि तऽ तहन जाउ दिल्ली बम्बई काम करी बिना नौकरी पर तऽ तोहर जे छौ जे अखने मलकाइन बनै छै जहन दूटा रुपया लाबऽ लगबै तहन हमरा लगबै तऽ पूरा गाँवेके जे छै उधियाबऽ लगबही। हँ उधियाबऽ लगबै पूरा गाँवेके इएह सोच जे यऽ ने अहाँके बुझलहुँ ने इएह सोच अहाँके कहियो आगू नहि बढ़ब अहाँ तोहर बुझलहुँ सबके जे छै ने चारि दिवारीमे रह जेतै तोहर सबके हँ। सोच बढ़िआँ भऽ जाइ छौ हमसब जे पूरा दुनिया घूमै छै ताहिमे हमर सबके सोचे नहि पूरा पते दुनिया नहि चलै घूमि कऽ की करै छियै की की करै करै छियै से कहू ने अहाँसँ नीक जे करै छै ने लेबरके काम से से रहै छियै जे रोज कमाए कऽ आनै छै 500 1500 रुपैआ बुझलहुँ इज्जतो देखल जाइ छै बुझला इज्जतो सब चीज देखल पैसे जाइ नहि देखल जाइ छै हँ नहि अहाँ तऽ जाकऽ जे खाली लोकके सुइया दबाइ दै छी अहाँके इज्जत बड़की टा यऽ ने ओतऽ जे अहाँ जाकऽ सुइया दबाइ जे करै छियै कम्पाउंडरी तऽ अहाँ बड़का काम करै ओ छी जी हमरा खाना हाँ? दूना अहाँ कहियो एक बात अहाँ कहू अहाँके देखसी यऽ की हँ कि देखसा लागे ककरो खाइत देखै छी तऽ भूख लागि जाइए अहाँके माने हम देखे एलियै कि भूख लागि गेलै तऽ अइए अखने 2 घंटा पहिले अहाँ खाके गेल रहियै ने यौ अहाँके तऽ भूख लगतै तऽ खेतै ने गए अखने 2 घंटा पहिले खाके गेल छलियै तऽ 2 घंटा हो गेला 2 घंटामे भूख नहि लगे देखसी लागै छै जे एकटा अरे खाइत देखै एकरा छी कथी छै एकरा माथा उड़ि गेलैया कहै छै नौकरी करबै हँ हमर माथा उड़ि गेलै करब नहि तऽ खुआबियै ने खाए नौकरी कऽ के बैसा बुखार कऽ चढ़ि तऽ अहाँ गेलै नौकरी किया करबै अहाँ खाउ बैस कऽ तें के दुआरे के अबै छै रात घर पर हैं हे योगेश आबे है रहतै फुल्लाही मीटिंग करै काकी हेतै। सब आबे है हँ तऽ एतै नहि तऽ हँ। हँ एतै ने अहाँ सब जतऽ जाइ छियै ततऽ तू चलि जाइ छी तऽ फुल्लाही काकी सब आबे है हँ, ओकर तऽ एकर पुतहु हित सब छै आबे ने है हित छै एकर आ हँ। जाहि दिन डसि लेतै ने ताहि दिन पता चलतै जाहि दिन डसि लेतै नहि एकर बा बानर छी ने हम जे अकेले रहती नहि तऽ अकेले रही बैसल तऽ वएह हँ तऽ काकी सब ओहे ले ने आबे बतियौ अहाँके ने सिखबै तऽ लेल हैं? झगड़ा वाला बात सब खाली अयो करैत अहाँ तऽ रहबै। ज्यादा बाजबे नहि करू ठीक छै ने नहि। हमरा तऽ सिखबै छै काकी सब अहाँ कनि काका सब सिखबै हँ जब ये भैया चलि जाए तऽ आबे तऽ लुक सनी चलि आबे एते नहि तऽ अहाँ जे दोसर कमाइ पर बैस कऽ खाइ छियै हँ है कथी हम दोसर के कमाइ पर खाइ छी हँ हँ नहि बजबाउ नहि दोसर के ज्यादा कमाइ नहि तऽ पर मुँह खाइ नहि छै, खोलब तऽ फेर अखनी मिरचाइ लागत नहि अहाँ कह मुँह जखनी सम्हारि कहबै कऽ तखनी बाजै तऽ चलि मुँह जेबै सम्हारि कऽ कमाइ। बाजै मुँह सम्हारे कऽ बाजै छी बुझल ने सम्हारे कऽ किरका कऽ रखिन तऽ ज्यादा उड़ऽ लगलहुँ ज्यादा ज्यादा तऽ तू उड़ऽ लगली हँ बुझले ज्यादा तू उड़ऽ लगलहुँ हम तऽ करबे करबै नौकरी चाहे किछु भी भऽ जाए कर टंगरी ने जदिन तोड़ देलियौ ने तऽ हमरो नाम नहि विक्रम तू कर हँ तऽ ओकरे कनिया सिखे ने ओकरे कनिया है ने फुल्लाही काकी के पुतहु जे बड़की है अहाँ गेल रहियै ने देखै लेल नहि, अंगना में आबैत नहि अहाँ रहै। गेल रहियै ने देखै लेल हँ तऽ ओ नौकरी नहि करे है नौकरी नहि नहि तू नहि करै देखने हेतै अहाँ सबके बाप कोनो करने छै।